प्यार दुलार प्रशंसा करैत रहियो जे हम और अहाँ जे करै छी ने बहुत बढ़िया काज करै छी अहाँ सब जहिया 2-4 सौ फॉलोवर हैत ने तहिया तऽ अहाँके हम जे छै लाइक करै छी। आब अहाँ सब कोशिश करबै 2-4 मिलियनो हेतै लागल छै मुंबई एहि लेल फेमस छै हिनकर साइज लेल। जेहने बम छै तेहने बम के बनेनहारो छथिन। ओना छियै कतऽसँ? गंगौर सार। नहि नहि, ओना मुंबई रहै छियै? ओतऽ वीडियो देख रहल छी अपने। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और बहुत दिन के बाद अपन रेगुलर रूटीन में एलहुँ हेँ। अखन वर्कआउट कऽ कऽ जिमसँ वापस जा रहल छी। चलू अजुका व्लॉग देखबै छी, उच्चैठ भगवती स्थान जेबै और किछु किछु और, तऽ चलू बनल रहू व्लॉग में। व्लॉग आब रेगुलर कंटिन्यू भेटत अहाँ सबके। बाकी कमेंट में ई जरूर बताउ जे हम जे अखन यूट्यूब पर किछु दिनसँ वीडियो नहि डालै छलहुँ तऽ अहाँ सबके हमर वीडियोके इंतजार रहै छलै कि नहि। चलू आब उच्चैठ चलै छी। घर पहुँच गेलहुँ हेँ और जेबै बुलेटसँ उच्चैठ भगवती स्थान। तऽ घर आबि गेल छी, देखियौ बस रेडी हैब और एहीसँ जायके छै। बस इएह रास्ता छै, चलल जाय। बेनीपट्टी, बेनीपट्टी थाना। राइट या राइट, राइट एहि कात दही उच्चैठ। अरे बा, धिया पुता के हालत खराब भऽ जेतै। आबि गेलियै उच्चैठ भगवती स्थान। गेलहुँ हेँ उच्चैठ। उच्चैठ भगवती में प्रसिद्ध छै नारियल। नारियल अहाँके सब ठाम भेटत, देखियौ जहीं तहीं भेटत, खाली नारियले भेटत पूरा। चलू धोआ धा भऽ रहल छै, आउ साफ सुथरा भऽ रहल छै मंदिर अखन। पहिले पोखरिमे चलू, पूरा खाली है। एहन टाइम पर एलियै ये, पूरा खाली छै, कतहु किछु नहि। ई अहाँके उच्चैठ भगवती स्थान के पोखरि। पैर हाथ धो आ दर्शन करऽ चलू। चलल जाय दर्शन करै लए। पुरुष प्रवेश द्वार आबि गेलहुँ हेँ भगवती के दरबार। भीड़ छै तैयो कम छै, लेकिन छै। लड़का के देली पूछी तखनो हरा देल अपन सिया। काज करै छै ई कहै छी अहाँ हमरा। नहीं सर, आप कोई चीज का मात्रा आपको कमी नहीं दिया है। कंजूसी दरबार में मत 1100 था, 1100 1100। लड़का के माला में फंसा। दक्षिणा दक्षिणा चढ़ियौ ने अहाँ सब। ए आबि गेलै अहाँके यौ बलि प्रदान वाला टाइम भऽ गेलै। समय खत्म भऽ गेलै। इएह करै छथिन बलि प्रदान? नहि, अहीं करै छियै ने? टाइम लगतै एखन। नहि, ई चबूतरा से निकलै कालमे ई सब भेंट भेला। कतऽ घर भेल? समदा। समदा भगवती स्थान आयल रहियै? चलू, अहीं से पूरा मिलायल सपोर्ट छी। पूरा सपोर्ट छै ने? हाँ भाईजी। चलू धन्यवाद, अहूँ सब ब्लॉग में भेट जायत। ता एते खोलि कऽ गेल रही तैया तऽ छै। आलू के तऽ आटा जेना गुथि दै छै। बेजोड़ छै। ई आलू और इनकर मसाला जे फेमस, ई अहाँके आलूके मसाला भरि कऽ बम बनबै छै। अब कनिक अहाँके वजन कम करऽ पड़त तहने हैत। सबके भऽ जेतै, हमरो दऽ देब भाय। भैया एहि लेल फेमस छै इनकर साइज लेल। जेहने बम छै तेहने बमके बनेनहारो छथिन। हुनको शरीर डाउन नहि छै आ नहि बमके शरीर डाउन भऽ रहल छै। दियौ ने, कनि मनिमे किछु नहि हेतै। हमहूँ सब गाममे घरवला छियै, एहि सब तऽ किछु नहि होइवला छै। लऽ कऽ बैसल छै। बन भाइ, निकलू ने। हाँ, लेकिन स्मार्ट भऽ गेलहुँ पहिले से। हाँ एकदम। हाँ हाँ, नहि, कपड़ा लत्ता कनि वजनो कनि डाउन भेलै ने हमरा बुझाइ, शरीरो कनि डाउन भेलै ने। लाजवाब आदमी छथि लेकिन ई। नहि नहि, ओहिला ओना छियै कतऽसँ? गंगौर सार। नहि नहि, ओना मुम्बई रहै छियै, ओतऽ वीडियो देख रहल छियै अपने। इहो आर बैजुए बम बमे खेला ले ने। बम्बे खाय लगे मधुबनी आयल रहलियै कॉलेज पे तऽ 7 आब अहाँ के कॉलेज जाइ छियै? अहाँ कॉलेज जाके उमर आब? नहीं नहीं, कन्या के लेल कोई एनएम एनएम के एग्जाम छै ना, तऽ हमरा अहाँके दिल्ली से फॉलो करै छी। राजीव ठाकुर नाम भेल, अतरौली हमर गाम ये। इहो बमे खेला ला। हम बलमे इहो लड़का मुंबईये से आवा। अहाँ ओही में भेंट भेल हमरा अहाँ। ओही अंतराल बैजू बम के लेल। हमरा सब गोटा भेंट भऽ गेल। ओनाहे अहाँ सब प्यार दुलार प्रशंसा करैत रहियौ जे हम और अहाँ जे करै छी ने, बहुत बढ़िया काज करै छी। अहाँ सब जहिया 200-400 फॉलोवर हैत ने, तहिया तऽ अहाँके हम जे छै लाइक करै छी। आब अहाँ सब कोशिश करबै, 2-4 मिलियनो हेतै लागल छै। मुंबई अहाँ आओ प्रणव आउ भाई अहाँ सब। और मिथिला मैथिली के आवाज के लेल वहाँ भी कुछ बुलंद करियो। नहि नहि, पूरा कोशिश भऽ रहल छै। मुंबई तो पहले आयल आओ। रहियै अहाँ, आयल रहियै कतऽ, इंडिया गेट पर आयल रहियै I think. लेकिन मुंबई हम आओ। अहाँ लगमे मुंबई आओ। बिजी।